गोर लगै छी। आइ अहाँ आरके बीच हम लाइव आबि चुकल छी। जल्दी जल्दी हमरा लाइवमे जुड़ू आ जे बात छै बात विचार करैके यए तऽ ओ बात विचार कऽ सकै छी। जे सवाल जवाब यए से पूछि सकै छी एखन। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर लागै छी। हिनका साथ हमहूँ लाइव आयल छी। अगर हमरो सबके सवाल जवाब ये तऽ अरे सॉरी, किया कहलियै? किया हम अलग आयल छी, अहाँ अलग आयल छी? वएह तऽ हमरा बारेमे नहि कहलियै, ताहि दुआरे कहलियै हम अपने सँ। बुझियौ, सहीमे कहलखिन हँ, नहि कहलियै। हँ, तऽ आगे की कहै लए छै? अहाँके की कहै लए चाहै छी कि आउ जल्दी जल्दी हमरा लाइवसँ जुड़ू आओर हमरा सबसँ जे भी बातचीत यऽ, जे भी सवाल यऽ, हमरा सबसँ करि सकै छी, है ना? तऽ दर्शक बन्धु, हम अहाँसँ इएह कहै चाहब कि आजकल हमर सबके वीडियो बनै छै, ओ केहन लागैए, ई बात अहाँ सब अखन तक बतेलहुँ नहि हमरा। जब तक अहाँ सब बतेबै नहि कि केहन लागैए, तब तक हम केना बुझबै? हाय जी, तऽ दर्शक बन्धु, अहाँ सब हमर सब वीडियो देखबै, तकर बादे हमरा सबके मनोबल बढ़तै। जब तक व्यूज अहाँके हमरा सबके वीडियो पर नहि उठैया, तब तक हम बुझैत रहै छी कि हमरा सबके वीडियो आइ नहि नीक बनलै हन, ताहि दुआरे दर्शक बन्धु सब नहि देखलखिन हन। तऽ केहन रहैया अहाँ सब बतेबै, तकर बादे हमहूँ बुझबै। आ कोनो गलती रहैया तऽ अहाँ सब बताउ, ताकि हम आगे वीडियोमे सुधार करी। झूना लाल जी नहि यऽ? लाल बाबू, लाल लालू छथिन, लालू। तऽ तऽ फोफी जी। हाँ जी। दुइए गोटा छियै ने? उहुँ। तऽ दू गोटा नहि छियै तऽ कए गोटा छियै? दू गोटा कहाँ छियै? बुझियौ। हो तऽ छथिन। तऽ दर्शक बन्धु, अहाँ सब दुइए गोटाके जे देख रहल छी आओर कलाकारके नहि देख रहल छी। आओर कलाकार छुट्टी पर गेल यऽ, कियाकि आइ रेस्ट छल, तऽ सोचलखिन कि अपना अपना सबके घर घुमि घुमि आउ कनि। हम दुनू को एतऽ रहि गेलियै। ई ने हमरा जाय देलखिन, ने अपने गेलखिन। केना जाय दियौ? आँय, केना जाय दियौ? मेहमानी में आयल छियै जे नहि। आसन मारि के बैठे छियै भाषण दै ला? दर्शक आरके, दर्शक बन्धुके बीच छियै तऽ कनि नीक जकाँ बैसबै ने। तो ओना खराब जकाँ बैसबै? ओना तऽ अपना घरमे केना रहै नहि रहै छियै, कोइ नहि देखलक। आ जब हिनका आरके बीच आबै छियै तऽ कनि नीक जकाँ रहबै। तऽ फोफी जी। हाँ जी। कुछ सुना दियौ ने। हम सुना दियै? गुनगुना के। किया अहाँ? अरे, अहाँ सुना देबै तऽ कोन बड़का बात हेतै? अहाँ सुना दो। कोन बात? कोन बात? कोनो गाना सुना दियौ। अहाँ सुनो, हम सुनै छी। तऽ दर्शक बन्धु, कोनो नहि हम लोग देखते सुनती। दर्शक बन्धु, एगो बात हम कहै लए चाहब कि अहाँ सबके, अहाँ सब अगर बियाह शादी केने छी, कनिया यऽ अहाँ आरके, तऽ जे जे कनिया कहैया ओ सब पूरा करैत रहियौ। आ नहि करतै तऽ? आ नहि करबै तऽ इएह हैत, जेनाकि हमर एगो वीडियो देखने हैब, कनियाके बात नहि केलियै, ताहिके कारण हमर कनिया की केलकै, गानाके माध्यमसँ अहाँ सबके सुना दै छी। अच्छा। हरे पीढ़ी पर प्यार राखि कोठी पर चढ़ी कऽ, पीढ़ी पर प्यार राखि कोठी पर चढ़ी कऽ, आ लटकल बनेरी कसिक्का पकड़ी का, लटकल बनेरी के सिक्का पकड़ी का, आ गरदन में फसरी लगलियै, अहाँ झूलि गेलियै। एहन करम किए केलियै, अहाँ झूलि गेलियै। एहन करम किए केलियै, अहाँ भूलि गेलियै। मरबा रही। मर पर। अरे झूलै के मन छेल हमरा से कही तो, झूलै के मन छेल हमरा से कही तो, सोना आ रूपा के झिलुआ लगैता, सोना आ रूपा के झिलुआ लगैता, अपने से किया झिल गेलियै हमरा भूलि गेलियै। अरे अपने से किया झुल गेलियै हमरा भूलि गेलियै। एहन करम किया केलियै हमरा भूलि गेलियै। एहन करम किया केलियै हमरा भूलि गेलियै। किया नहि भूलू, अहाँ सबके घरवला के कोनो कामे नहि, बिना काम के छै। आ किया ओ नाटक केलकै? ओहो मरलै नहि, नाटक केने छलै बुझियौ, ओहो स्क्रीन टच मोबाइलके खातिर कि बुझतै कि से हमर घरवाली झुलि गेल, फाँसी लगा लेलक, ताहिके चलते अपन नाटक कऽ लेलक ताकि मोबाइल हमरा आनिके दिअ। हे ई वीडियो तऽ अहाँ सब देखलिए हैब, केहन लागल एहिमे ई वीडियो अहाँ सबके? सीधे मुँहसँ जरूर नहि बताउ। मानबै तऽ की करबै? आ सीधे मुँहसँ नहि मानबै तऽ की करबै? बुझियौ, सीधे मुँहसँ नहि मानबै तऽ की करबै? तऽ अहाँ केना सएके मना सकै छियै, कनि कहियौ। किया जब देखली ने केली से आँय झुलि गेलियै, झुलैके मन भेल तऽ बुझियौ। की भेलै? लाइन कतऽ कटि गेलै? लाइनमे वोल्टेज कम भऽ गेल, बुझलहुँ? हँ, बुझि गेलियै। तऽ जल्दी जल्दी दर्शक बंधु अहाँ सब जुड़ि जाउ हमरा लाइवमे। हम दुनू गोटा छी अखन, ज्यादा अहाँ सबके इहो होइत हैत कि कमेन्टके जवाब नहि दैए। अखन हम एने भूलल छी, ताहि दुआरे ओन्ने नहि ध्यान देने छी। तऽ ओन्ने ध्यान दियौ हमरा छोड़ि कऽ। किया? किया सब दिन हमरे पर ध्यान देबै? कहियो हुनको सब पर ध्यान देबै। देखियौ, अखन हिनका सबके विचार छै तऽ हिनका सब पर ध्यान दियौ ने। गर्मी के मौसम है, गर्मी मौसम में लोग आइसक्रीमे खोजते, तऽ आइसक्रीम एहि दुआरे खोजे कि ठंडा दे आ पीपर के छाँव ताते। मतलब? कुएं के ठंडा पानी पीपल के छाँव रे, रुक जाओ परदेसी आज मोरा गाँव रे, कुएं के ठंडा पानी पीपल के छाँव रे, रुक जाओ परदेसी आज मोरा गाँव रे। एहिके अर्थ किछु बताबै लए चाहै छी तऽ बता दियौ, एहिके अर्थ की हेतै? एहिके अर्थ की होतै? हँ। परदेसी के कहै छथि ने अपने गाँवमे रुकै लए, कियाकि गाँव बढ़िआँ होइ छै। अहाँ किया जाइ छी परदेसी परदेस? परदेसी परदेस है, हम परदेसी कि अहाँ जा। परदेसी? ओ, हम बुझियौ, हम लड़की छी तऽ हम किया परदेसी के परदेसी अहाँ मतलब ने अहाँके बनियै? कहैके माध्यम। हमर कहैके माध्यम मतलब? मतलब। मतलब ई कि परदेसी नहि जाउ, गाँवमे बढ़िआँ लगै परदेशसँ। पीपल के छाँव, कुएं के ठंडा पानी सब, ई सब परदेशमे कहाँ से मिलत? बुझलहुँ? कहऽके मतलब इएह छै। काहे बारू खिसियल भगला पर? और नहि कहब। और ई अपन तर्ज नहि है, ताहि दुआरे नहि कहि सकैत। रौनक जी, रौनक जी कहै छथिन, चुनालाल जी आपका भोला भाला कथी ई मुँह कान? नहि नहि नहि, ई भोला भाला पर नहि जाओ, ई बड़ साथिर छथिन, बहुते साथिर। भोला भाला कहाँ? जा ससुराल वाला कहै छै। कॉमेडी नीक लागैया। तऽ फोफी जी, एगो गाना सुनाउ ने। आइ गाना? दुइए गोटा छै, दुइए गोटाके घीचैके है। खींचे के है? मतलब दर्शक बन्धुके मनोरंजन दऽ सकै छियै दुइए गोटा। दुइए गोटा? हँ, तऽ जे हिसाबसँ दैके यए दऽ दियौ। गिला जी का किया दूध के छी यौ? के कहै छी? चैनल पर ध्यान दै लए कनि। चोर वाला रौनक जी कहै छथिन, चोर वाला वीडियो ठीक। लगबो करै छै जे चोर बनल छी तऽ। बुझियौ। केहन जा चारू कात घुमि घुमि कऽ अपन देह के ताकै छियै कि सही मे केहन लगै छी हम। चोरवा सबके ई उचक्का पानी है, बुझलियै? चक्का वाला। उचक्का वाला ना ना नहि करतै तऽ केना हेतै की? सही छै, चक्का के तौर तरीका। ढोरबा जी कहाँ छै? ढोरबा जी अखन गेल यऽ, छुट्टी छल, ओ गेल कनि घर घुमै लए। बहुते दिनसँ छलै अतै, ताहि दुआरे चाहलखिन कि कनि आबै छी घुमिके, धियापुतासँ भेँट करै लए गेल। की? जाले हम मुड़ी लिपै छै, लिपै छै ताले पार भऽ। जाले बिलाइ जकाँ तकै छै, तकै छै टोकना मे, ताले दूध उधिया के गिर पड़े ना। इएह तऽ मनीष जी कहै छथिन, चूना लाल जी एतबा काल। अतबे कहलक? जी, ई के है? के कहलखिन नाम लै ला यौ? बुझा। फोफी जी। भए गेलै। बुझाउ यौ सरकार। जाले मुड़ी लिपै छियै, लिपै छियै, दूरमे छियै ने तऽ लिपै छियै, लिपै छियै ताले पार भऽ जाइ है। छोटा अक्षरमे है। श्याम गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ विराजना। हिंदी में बात कीजिए, अच्छा लगेगा। हिंदी में बात करियौ यौ, हमसब मिथिलाञ्चलके छी, हिन्दीमे केना बात करू? हँ, बात करैके एगो तौर तरीका है कि हमर हिन्दी अलग यऽ, अपना भाषामे हम बात करू। क्या कहे जी? अभी नहीं जाएंगे। कहाँ नहीं जाइएगा? अरे, जा रहल छलियै ओतऽ, ताहि दुआरे ओ हाक देलखिन। नहि, हम नहि जायब, ओ हाक दै छलखिन। कोइ नहि छै। हे, कथी बिलाइ जकाँ तकै छी या? आइ मुँहो फोड़ि देत। पूरा लिपा लिप जाइ छी, पढ़ाइ नहि हाथ से दूरसँ। आ अते दूरसँ देखाइ नहि से। नहि, ओते नहि देखाय। अहाँके देखाय तऽ बतैयौ ने तऽ आहे। वएह हाल तऽ हमरो छै, हमरो लिबही पड़तै, एहिसँ बढ़िआँ अहीं लिबू। गे जुल्फी वाली रानिया, नैना तनी मिला ले। नहि, हमरा मिलाबै अबै हम। और नैना तनी मिला ले, हमरा से दिल लगा ले। अब नैना तनी मिला ले, हमरा से दिल लगा ले, हमरा से दिल लगा ले। गे जुल्फी वाली रानी आ नैना तनी मिला ले। लुहरू लुहरू और नजदीक छियै, नजदीक आरो। इंडिया नेपाल, इंडिया नेपाल कहैया, कमेंट करिए। इंडिया नेपाल। सएह तऽ छै, इंडिया नेपाल छै आओर आगे छै। हँ यौ, पानि तऽ भेलै, कनि मनि भेलै फोफा। रौनक जी कहै छै गाँवके ठण्डा पानि। गाँवके ठंडा पानी, बारिश भेलै गाय ने। हँ। लेकिन पानि रुकलै नहि कतहु, पतो नहि चललै कि बारिश भेलै कि नहि, है ना? हँ। फिर से जाओ। एहिके खोलि दू। ओहि कथी खोलू? बोलू, बोलू। की बजियै? अहाँ बजबे नहि करै छी, अहाँ बोलू। चुपचाप छी, हम तखनसँ बाजिते छी। कुछो नहि बाजै छियै। अहाँ कोनो जवाबे नहि दै छियै दर्शक बन्धु सबके, तऽ की हम कहू? जाइ छी कमेंट पर, अहाँ तऽ जवाब दिअ। हँ। बुझियौ। बढ़िआँ छै यौ दिलीप जी, अहाँ केहन छी? मनीष जी चलो। दरभंगा से छी यौ। चैनल बहुत कैसे होगा? सुबह से चला। मधुबनी। ओ मुकेश जी छी, मुकेश जी छथिन मधुबनीसँ। मधुबनीमे बजबै लए चाहै छल, जेबै? नहीं, क्या हाल है बताइए, पूछिए। आ बच्चा के रोल में बहुत अच्छा लगता है रौनक जी। जी, बच्चाके रोल होइ चाहे बुढ़बाके रोल होइ, सब रोल करैत रहै छी। खाली अहाँ सब, अहाँ सबके खुश रखैके लिए हम एना करै छी। सब रोलमे अहाँ सब प्यार दुलारसँ बात दैते छी। एनाहिते प्यार दुलारसँ बात दैत रहबै तऽ आगाँसँ आगाँ बढ़ैत रहबै। फोफी जी कैसे हैं? मैं ठीक हूँ, आप लोग कैसे हैं वैसे? की कहलिए? वैसे फिर से। रौनक जी एनाहिते देखबै तकर बादे ने हमरा सबके मनोबल बढ़तै। कहै छथिन चुनालाल जी रातिके हम वीडियो देखै छी। रातिके मात्रे? रातिके रोज देखैए। ओ जब तक अहाँ सब सरकार देखबै ने तब तक हमर सबके मनोबल केना बढ़तै। तऽ आजकल जे बनैए वीडियो केहन लागैए अहाँ सब बतेबै तकर बादे हमरा पता चलतै। अगर कोनो तरहके गलती होइए तऽ बताउ ताकि आगेसँ आगे सुधार करियै हमसब। एहन गलती कखनो नहि कऽ सकै छी जेहन गलती हेतै। जरूर जरूर मिलै लए आउ, welcome है एहि प्रोडक्शन हाउसमे। कोन production? A M film production, Jio Mithila comedy centre. अपना चैनलमे स्वागत यऽ अहाँ सबके। आउ अहाँ सब सब कलाकारसँ मिल सकै छी। मनीष जी पूछै छथिन जगह के नाम। दरभंगा, दरभंगा लहरियासरायमे रहै छी हमसब। आबैके हैत तऽ अहाँ सब आयब, अहाँ सबके स्थानोके नाम बतायब। जरूर मिलब अहाँ से हम। दरभंगाके ततेक जल्दी जल्दी नहि आबै है कि जाले झुकै छी ताले ऊपर भागि जाइए। ओतऽ तक अहाँके हाथ पहुँचत नहि जे कि अहाँ नीचा करि सकू। रहै छथिन रौनक जी, चुना लाल जी, एक कॉमेडी रफी जी के बुझियौ। हाथ पहुँचा के नीचा करियौ। फोफी जी के फैंसी फोन के फोन पर कॉमेडी बनाबै। ओ पर फोन पर जेना कते बनल छै। फैंसी, फैंसी कोन फोन? महंगा वाला। झुकू। की कहै छी, जए बेर ना करै छी तै बेर ऊपर से नीचा ठेल दैत रहल की नीचा से ऊपरका के ठेल देलक, ऊपर भागि गेल। जब तऽ जाइ जाइ छी तब ना की एगो गीत सुनाउ हमरा, नहि मतलब दर्शकन के सुना दियौ ने हिंदी गीत। अहाँके हिंदी गीत बढ़िआँ लगैए। देखियौ ने, दुनू। दहेज पर कौन वीडियो है? दहेज पर तऽ बहुत सारा वीडियो ये मिथिलेश जी, बहुत वीडियो बनेने छी। अगर कोनो कॉन्सेप्ट यऽ तऽ अहाँ सब बताउ ताकि ओहिपर हमसब बनैयै। दहेज प्रथा, दहेज प्रथा पर बनेने छै बहुत तरहके नहि। की कहै छी, जेहन मौसम आबै ओहन तरहके वीडियो हमसब बनबै छी। लगन टाइम आयल तऽ बियाहवला वीडियो बनेलहुँ, तऽ सब रङ्गके वीडियो बनेलहुँ आ ओहिमे इहो नहि याद रहै जल्दी कि कोन वीडियोके की नाम छै। ओ लेडीज बनल जरिए पहिले की कहने छलियै हम हमर सैया भेलै कोतवलवा हम तऽ नाम चलि छलियै जी अहाँ सबके हँसोइके लिए कहै पड़ै की करियै ताकि अहाँ सब कहीमे खुश रहबै इएह काम करबै ने। दीपक भैया कहाँ है? बुझू केना झपटा मारै छी यौ। करण जी कहै छथिन, करणे जी छथिन ना, रोहन जी, रोहन जी कहै छथिन सोनालाल जी एक बेर करण जी के नाम लऽ बुझियौ तऽ लऽ लिअ ने, ताहिमे कोन बात छै? करण जी जहाँ भी कतहु छी, एनाहिते हमर सबके वीडियो देखैत रहू आ मनोरंजन लैत रहू। बहुत बहुत धन्यवाद जे हमर सबके वीडियो देखै छी। एनाहिते अहाँ सब देखू, आगाँसँ आगाँ बढ़बैत रहियौ अपना मिथिला मैथिलीके। आगाँसँ आगाँ जतेक बढ़ेबै ततेक बढ़िआँ लागत, ताकि जेनाहिते भोजपुरी भाषा, हिन्दी भाषा देश देश विदेशमे खिलल छै, तेनाहिते हम चाहै छी मैथिली भाषा देश विदेशमे खिलै। तऽ देश विदेशमे कोना खिलतै? एक दोसरके शेयर नहि करबै तब तक देश विदेशमे खिलत नहि। एनाहिते शेयर करैत रहू। अहूँ देखू, दोसरोके देखैयौ, दोसराके कहियौ, तेसरोके देखेतै, तभिए ने सौँसे विकसित हेतै। अपन मैथिली भाषा जहाँ तहाँ सब बजथिन। तऽ एगो हमरा गीत फुरायल हँ। फुरायल हन? मतलब मनमे उतरैए। हमरा नीक न लागे हो हो हो, ओ हमरा नीक न लागे दिल्ली आसाम चल चल रमिता, ओ हमरा नीक न लागे दिल्ली आसाम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता, अपन मिथिला धाम चले चले रमिता। कहाँ छलै अंगना अनमहरी दलान रे, कहाँ छलै कोसी आ कमला बलाट रे, कहाँ छलै अंगना अनमहरे दलान रे, कहाँ छलै कोसी आ कमला बलाट रे, ओ भुखलो सुतलो जे रहिता हो हो हो, ओ भुखलो सुतलो जे रहिता अपना ही गाम चल चलै रमिता, अपन मिथिला धाम चले चलै रमिता, अपन मिथिला धाम चले चलै रमिता। बुझियौ, अपन मिथिला धाम जे छै ने। हँ, कहियो कहियो कहियो। अरे की बोलू। कहियौ? अरे कुछ तो बोलू। अहाँ तऽ बोलू। दर्शक बन्धु, हम अहाँसँ क्षमा मांगै छी कि अहाँ सबके कमेंटके जवाब नहि दऽ पेलहुँ। एहिके लिए हम अहाँ सबसँ क्षमा मांगै छी। तब तकके जाइके आज्ञा दियौ। गुड नाइट। तऽ दर्शक बन्धु, एनाहिते हमरा सबके चैनलके साथ जुड़ल रहब। हमसब आब जा जा रहल छी खाना खाइके लिए। खाना खा के आब सुतब, ताकि भिनसर उठब तऽ हम फेर अहाँ सबके लिए वीडियो बनायब आ तकर बाद अहाँ सबके बीच प्रस्तुत।